होइते गवनवा भूला गेलै पियाजी, होइते गवनवा भूला गेलै सैया जी, नैहरा में हमरा बैसा गेलै राजा जी, नैहरा में हमरा बैठा गेलै सैया जी, नैहरा में हमरा नहीं लागैया जिया जी, नैहरा में हमरा नहीं लागैया जिया जी। छुट्टो के खाली नाम लगल ना करा के हमरा सासुर लग के गेल, सबके देखा देलकै कि हाँ हम शादी ब्याह के लिए। आ तहिया से जो हमर घर वाला नैहर छोड़ के गेल, दोबारा घुर के नहीं आयल यऽ। भौजी, भौजी। कहलो जनाब, आबि गेलिए? आइ आबे में बड़ा देरी कऽ देलिए। हाँ भौजी, कनी लेट भऽ गेलै। कहलो, हमरा भौजी नहीं कहल करू, हमरा डार्लिंग कहल करू, डार्लिंग। हाँ। अहाँ के डार्लिंग कॉल करू? हाँ। अरे, अहाँ तऽ डार्लिंग छेबे छी। कहलो। आँय, तऽ कहू की। हम आइ केहन लागि रहल छियै? आइ हम अहीं खातिर सजलो हाँ, सवरलो हाँ। पूरा ब्यूटीफुल लागि रहल छी, हीरोइन नहीं। आ। ब्यूटीफुल लागि रहल छियै ना? हम्म। मुद्दा के बात तऽ ई छियै कि अहाँ के शादी हम एहि दुआरे करेलो कि दुनिया के नजर में अहाँ शादीशुदा रहू, लेकिन बात ई छियै कि अहाँ हमरा से प्यार करै छियै आ हम अहाँ से प्यार करै छी। इहो में कोनो कहऽ वाला बात छै? आँय? लेकिन एक बात, ओ धोची के फोनो उनो आबैए की? फोन तऽ अबै छै, लेकिन फोन के काटि दै छी, हम बतियाइ नहि छी ककरा से। हाँ, ओकर फोन काटि दू आ नहीं तो नंबर ब्लॉक लिस्ट में डाल दू। धोची सारी जिंदगी जब नैहरा में सड़ते ना, तब पता चलते कि नैहरा के दुख की होइ छै। अरे तुरी के आइए, अहाँ अभी चूल्ही निपल आइए या कथी कर छलियै भोरे से? हाँ। भौजी, कनि भोर में सुता गेलै से उठन हमरा देर भऽ गेलै, ताहि दुआरे। कोई बात नहीं, जल्दी से चूल्ही चौका नीप के हम बर्तन बासन माजि के खाना चढ़ा दै छियै, चढ़ा देबै जल्दी खाना। रात में कथी पहाड़ तोड़े छलियै जहाँ अभी उठलियै या? आँ, भोरे उठ के अहाँके काम काज नहि करल पार लगैया? बर्तन बासन मिज लेलियै? बाप रे बा, ना भी बर्तन मिजलकै या ने खाना दाना बनलकै, चूल्ही नीप रहल है, कहै छै बड़का हम काम करै छी। अहाँ कथी समझै छी, हम बना के अहाँके दू खाना? आ नहीं भौजी, हम अपने सारा काम कर लेबै, कोनो जरूरत नहीं अहाँके बनबऽ के। कखन सारा काम होतै? कखनो खाना बनतै 10 बजे? आ नहीं, अब जाइ छी बर्तन माजि के एबै ना। हियां पर अहाँके बाप के राज नहीं चलैया जे घर में पड़ल पड़ल खबै। हियां हमर सही कमाइ छै, अहाँ बैठ के रोटी तोड़ि रहल छियै। धलिया एकोटा दिमागे नहि काम करैया कि भोरे के लोक चूल्ही चौका करै छै, अगना घर करै छै, बर्तन बासन मिज लै छै, तब कोनो काम करै छै। कल भनसा कऽ के अहाँके अहाँ रहि लैत रहै छी, 12 बजे दिन ले अहाँ रहि लैत रहै छी। आ बर्तन बासन मिज लियै? कोनो काम माने महारानी नहीं करकै, खाली महारानी के रोटी तोड़े ला मिले के चाही। चुप्पे चापे कह दिलियो, बर्तन बासन मिजू जल्दी जाके, जाओ निकाली मुंह उठा के कहां से भोरे से भोरे कर मुंह देख ले छी से माथे हमर ऑफ हो जाइए। हे भगवान, एगो एगो के भौजाई रहे कि लोग सासुर से दुख चल रहे थे, नैहर में सुख पावे है, भौजी के साथ मिले, भौजी दुख सुख पूछे, लेकिन एगो हमर भौजाई है जे कि हरदम जले पर नमक छिड़कैत रहे हरदम। की करू, किस्मते हमर फूटल। आ बेटी के बियाह केलहुँ, कुटुम मिलल घटिया, बेटी बसे नहीं हार, बेटी बसे नहीं हार, समझी बुझे नहीं बात पहुना छै हे हार, समझी बुझे नहीं बात पहुना छै हे हार। एक नंबर के हे हार हमर पहुना भऽ गेल। आय बुझक तऽ ओना कऽ के बेटी के बियाह शादी केलहुँ, कहलहुँ हमर बेटी नीक जकाँ सासुर बसत, आ से देखक पहुना केहन छसक बाद निकलि गेल। आँय, ई पहिला पहिला बेर तऽ लऽ गेल अपना गाँव, आ ओतऽ से तकर बाद हमरा ओतऽ छोड़ि देलक, से एखन तक नहि लऽ गेल हमरा बेटीके, आ हमर बेटी नैहरामे गरसने यऽ। आँय, गाँव घरके लोक सब ताना मारैत रहैया कि हौ भाई, बेटीके बियाह केलक, तू अपने नंग बैसबै लए? आँय, कि बेटीके सासुर भेजबह? आ से देखक पहुना के एको रति छिचा बिचा छै नीक? आँय, लऽ जेतै हमरा बेटीके से नहि। आइ जाइ छियै तऽ समधि के 10टा बात कहबै आइ। दोसर माल के हरियरी नहि मिलै छौ आ तोरा मिलै छौ तऽ खाइ की होइ छौ? एहन हरियरी चोर से आनि के दै छै काटि के कतौ कतौ से बीच के दऽ रहल छै आ से खाइ तोरा की होइ छौ बाप रे तंग छी गैस से हम कते मेहनत समझी छी यौ यौ समधी नमस्ते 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 बाप के आलू आलम नमस्ते नमस्ते कहै छी अहाँ हाँ? किया एते गरम करना है यौ हमरा किछु नहि कर किया एते गरमायल छी है गरमाउ केना है गरमाउ केना नहि जाओ हाँ? अहाँ बेटा के बियाह किया केलिए किया केलिए जब कुमारे राखे के छल अहाँ के बेटा के हाँ। तब किया हमरा बेटी से बियाह केलिए ई बात किया बाजै छै से कहू हमरा किया बाजै छी है केना ने बाजू केना ने बाजियो हाँ। हैं? हमर बेटी एक साल से नहिरा गरसने या हैं? गांव घर के लोग सब हमरा ताना पर ताना मारे या हम चुनालाल भाई बेटी के बियाह केलक तऽ सासुर भेजबाक ना हैं? तोरा ओतऽ किया है एते दिन से गरसने हैं? किया यो अहाँ नबै के छबे को नहि तऽ की भऽ गेलै से कहू है हाँ, तऽ छबे भागे करे तऽ हम भागे। हम अपना नंग रखतियै तऽ हम बेटी के बियाहे नहि करतियै बुझलक कि नहि के तुम तुम अइला के तुम तुम लोक बेटा के बियाह किया करे यौ हैं? कि पर परिवार आयत घर सम्हारत हैं? अहाँ बेटा के बियाह केलियै हमरा बेटी के हमरा ओतऽ छोड़ि देलियै अपना बेटा के अपना ओतऽ रखने छियै एते नहि गरमा इएह दुआरे बियाह एते केलियै नहि यौ। गरमा हूँ बेटा से पूछै छियै आ तब एकर हेतै आब। है कथी पुछबै यौ हैं? हम कहै छी कहिया हमरा बेटी के विदागरी करा के आनब ओकर दिन तकेबै तब ने होइ छै यौ काल्हि की अथी दिन छै? तकबै छी, तुरंत बाप के आलुआ वाला बात नहि फेर जा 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 साल भरि से अहाँके दिन नहि निकलै है यौ नहि अथी करै छी बात करै छी अहाँ कते बात अखन के जखन चलू पंडित जी के चलू ने घर पर। अहाँ गाँव के ओतऽ चलू चलू घर पता पर देखी। चलू चाह पान खा लेब तकर बाद हम नहि चाय पानि खायब बेसी अथी करै छी अहाँ हमरा ने हाँ? तऽ न पिनकै छी लागै छै मारिए कोने लए आबि गेलियै यौ अहाँके बेटा कहाँ है कहाँ है छै अहाँके बेटा? घर पर घर पर या हाँ। चलू अहाँ से तऽ कमे हम बतिया अहाँ बेटे से हमरा हो चलू ने तऽ गप करा दै छी बात करे के या अहाँ बेटे से ठीक है चलू करा दै छी आइ जे जनाबके दरमाहा मिललै हँ तऽ हमरा लेल की बनेलखिन हँ पिछला मरते दरमाहा मिललै तऽ हमरा लेल पायल और बिछिया और आइ हमरा की जनाब देथिन एहि महीना के दरमाहा जे उठेलियै तऽ यहाँ खातिर मंगलसूत्र बना के लेलहुँ हम सोना के हाँ हाँ बुझियौ हमर नसीब कते तेज छै से बाहर में बैगन कुरिया कुरिया के 10,000 के महीना भेजै छै और एतऽ देवर जी हर चीज पूरा करै छै ओहे कमाई पर छलर मलर छलर मलर छलर मलर करै छियै ई देखियौ गिफ्ट देखाउ ना जल्दी सनमा या देखियौ बाप रे सोना के छै हाँ बुझियौ कते नीक लागि रहल यऽ। एगो सेल्फी घिचा लिअ ना सेल्फी हाँ एहि सेल्फी के घिचा की करबै ई सेल्फी के घिचबा के अहाँ के स्क्रीन पर लगायब आ जाहि दिन हमर अहाँ के मोबाइल में से हमर फोटो हटि गेल ताहि दिन अहाँ के मोबाइल फोड़ि देब अरे एहन बात भए नहीं सकते हाँ। बढ़िया जगह सेल्फी खिंचाबै छी मुस्कुरा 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 हाँ हाँ आब कते मुस्कुराइए चलू समस्या कनिया कनि पानि दियौ समझ के ई कोन तरीका छै समझ कुर्सी दियौ ने कनि गोर लागै छी है की गोर लागै छै तू हमरा गोर की लागै छै है गे केहन भऽ गेला तू हमर बेटी के तू बड़ दियादनी छै आ ओ नहि तो बड़ भौजाइ कहै छै माँ दाखिल होइ छै हैं? आ तब एहि तरहके व्यवहार रखने छै तू हैं? एहि तरहके छिछा राखै छै आइ गे एक देवर के साथे एना फोटो लोग खिंचेतै हैं? अब फैशन के दुनिया गोर लागते हैं भाग गोर लगते हैं गोर लगते हैं हैं? आ पाहुन अहाँ केहन भगलौ केहन भगलौ अहाँ क्या हो गए हम आयो शादी खराब है बियाह हम क्या खराब है तऽ खराब नहि छी तऽ की नीक छी हैं? आयो शादी बियाह किया केलिए हमरे ओतऽ छोड़े ले हमरा बेटी के हैं? अरे अखनी दिन नहीं हुआ है दिन तक है, आएंगे दिन नहि भेल कथी नहि दिन भेल यौ एक साल से अहाँके दिने नहि होइया हैं? एक साल से दिने नहि होइया यौ सही बात यहाँ बाजै छी एक नंबर के लबड़ा लुच्चा भऽ गेलौ सही तऽ कहैया समय की कते औकात है चुप अहाँ कथी अहाँ तऽ बाजबे नहि करू लागैया हरदम रगड़ करे लायक गेल साहु जो भी बात करना है मेरे पिताजी से बात कर लीजिए है ना इस मामले में हमको मत कहिए है कथी पिताजी से बात करू यौ हैं बाप लग जाइ छी तऽ कही बेटा से बात करू आ बेटा लग आबै छी तऽ बाप के नाम फसबै हैं सही बात बात छी न अहाँ। कहते हैं आपको सही बात न कहते हैं हैं अरे शादी बियाह किया के लिए यौ हैं? अरे बाबूजी- पर परिवार के अपना घर में नहीं रखबै पानि लऽ लिअ है कथी तू पानि हमरा देबै हम एक ही बात कहते हैं ना कि जो है पिताजी से बात कर लीजिए। अगर पिताजी से बात नहीं करेंगे तो मेरा घर का गार्जियन है, मेरा भाभी है, इससे आप बात कर लीजिए। हाँ, घर के गार्जियन अहाँके भौजाई भऽ गेल। नहि, भौजाइए से पूछि के अहाँ बियाह केने छलियै। तऽ नहि आनबही कनिया के रे? बात करैया हमरा न है समझ। हाँ। की करना ये? दिन तका लै छी, हम आनि लै छी। पाँच दिन तका लै छी, दिन तका लै छी। ओना नहि ने छै से आनि लेबै, एते दिन भऽ गेलै, ओना केना आनि लियै से कहू। ओना केना आनि लियै? खबरदार, एक बात कान खोल के सुन लिअ। यहाँ हम एक हफ्ता 10 दिन का समय दै छी। अगर एक हफ्ता 10 दिन के अंदर में यहाँ नहीं बिदागरी करा के आनबै हमरा बेटी के, तो हम आगे सोच ठीक छै, हम अपना हम बेटा के आगे कहै सोच छियै। लेब हमरा की करे के हैत, नहीं करे के हैत, हम अपन सोच लेब। है कथी अहाँ आगे करबै? कथी आगे करबै? दिन होते तहन ने लेके अयतै कन्या के। हैं, दिन के बगैर लेके चलेते तखन से चुप छियै के मतलब की अहाँ एतऽ पर बिदागरी कराबै लए एलियै कि अहाँ लगन झगड़ करै लए एलियै हँ से कहू हमरा। है चुप, तू तो बाजबे नहीं कर। तू यहाँ घर के डाकनी छै जे हमरा बेटी के नहीं बसै दै छै। है हम कथी एहि घर के डाकनी छियै? अगर हम एहि घर में बसै नहीं देतियै रह त एते दिन से बियाह क के एलियै त घर के उजाड़ पुजाड़ देतियै रह। हैं, हमरे सन के बेटी है जे घर के संजोग के रखले है आ हमरा कहाँ दिन कहया घर के उजाड़ देते। हैं, देखू अरे समझ, केहन करम हम बेटी झगड़ा कहिया लड़ाई जे घर में नहीं नहीं करेंगे। रह करले है। समझा लियो। हां, ए, हमरा चुप की हो जा। करे लायक? क्या कहि समझा? देथिन एकरा चलि जेतै ना, मोछ उखाड़ के हम कथी कर देबै, मोछ उखाड़ लेबै बुढ़बा के। अरे चलो ना, क्या लगा दे, भगा देथिन बुढ़बा बुझा के। से, बुझा से क्या मुंह लगा? बोला लेंगे भैया, बात कर। समझ बेटा के समझा दै छी। देख लिया, हमरा बीपी हाई नहीं करवाओ अहाँ सब, बुझ गेलौ? बीपी हाई है तो फिर देख लेब, फिर देख लेब। कथी हम खाली करब, नहीं बीपी? करब से। अहे के बीपी हाई छै के हमरा नहि होइ छै यौ। हैं, समय दऽ अहाँ देलहुँ। से बेसी हमरा कोन? एक हफ्ता 10 दिन के अंदर में हमरा बेटी के नहीं लऽ के बिदागरी करा के तो हम अपन सोच लेब, सोच लेब की करे के हाथ नहीं करे के। हरदम आबै जाबै जे पिन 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 करैत रहब, लागै छै जे खून कऽ देतै तब ने आबि के अथी करै जाउ। ये ये कहली सब जरना काटि कऽ धो देबै आ गेहूं 20 किलो कोठी में से निकाल कऽ धो कऽ पिसा लेबै के है। आ आब ने बड़का खरारा लेके आ पूरा अगना से लेके दूरा ले मारि देबै के झाड़ू, एको रत्ती ने कोनो चीज लागल रहे के चाही। आ ई नहि जे हम चलि जाइ छी पार्लर तऽ अहाँ खा पी कऽ आराम से सुति रहबै, पूरा काम होल रहे के चाही, बुझली? हे भगवान, न जाने हमरा सब भौजी के की हरड़ छै, एक सेकंड ने हमरा बैठल देला चाहे छै। कखनो बैठल देखे है तो 10 गो बात ओनाहिते सुना दे। हाँ, तो हम 1 मिनट नहीं रहितो, की करू, मजबूरी रह रहल छी, नहीं तो तो हम तुरंते चल जेतो अपन सासुर रहितो, लेकिन मजबूरी बैस रहल छै अपन नैहर में। दाय दाय, ई के कहलका तोरा जारन थकरै जा? के कहलका? कहते के भौजी। भौजी? और बनाई तो भी 1 मिनट का तू बैठल देख ले तो 10 गो गायर हमरा सुना दे तो काम कोना नहीं करू। बाबू हमरा हाथ में करे लेल रोटी नहीं खाई देत रहे, खाई ले अन्न अन्न पचत है हमरा। हे भगवान, एक तो हमर बेटी दुखी है त रहि रहल या, ऊपर से हमर पुतहुआ के अन्न टीन भऽ गेलै। बेर बेर हमरा बेटी के ताना मारैत रहैया, ताना मारैत रहैया, एको रत्ती समझै छै की दुख छै नहि छै, कथी कारण हम एतऽ रखने छी अपना बेटी के, एको रत्ती नहि समझै छै। बाबू, लेकिन तू जे काम से गेल छल ओ काम के केना भेल, की कहलखिन ओ सब? की कहियौ दाई, अपना भरि तऽ हम पाहुनो पर बिगड़लियै, समधियो पर बिगड़लियै। कहलखिन कि ओ सब लऽ जेथिन ना हमरा? इएह बात। बाबू, कह न लऽ जेथिन ना, हाँ तऽ हमर दिन कटनाइ मुश्किल भऽ गेल, घुटि घुटि के जिए छी। दाई, उएह बात तऽ हमहूँ कहलियै, लेकिन दुनू बापू तऽ हमरा जवाब दैया कि दिन तीन हेतै तकर बाद ने हम बिदागरी करबै। 1 साल से हुनका दिन नहीं मिलले हा, जे दिन में हमरा बिदागरी करवा के नैहर से सासुर लऽ के जाओ, दिन नहीं मिलले हा। अपना भरि तऽ बेटी हम बहुत प्रयास केलियै, कहलियै आइ के आइ दिन हेतै तऽ हम आइ के आइ हम अपना बेटीके बिदागरी करा के हम भेज दै छी, आ से मानै लए तैयारे नहि भेलै। कहलकै हम नीक दिन तका के आ तकर बाद जायब अहाँके बेटीके बिदागरी करे। आब की कऽ सकै छियै हम आँय? खैर तू टेंशन नहि ले। बाबू टेंशन की ना किया ना नहीं लू, तो अब तू यहाँ कह अते दिन हम केना के नैहर में रहबै। आय गांव घर के लोग के ताना बाना, भौजी के ताना बाना सहैत रहै छी, बात सुनैत रहै छी, केना के नीक लगतै, केना के हम दिन काटब। नहीं घबरो नहीं, अरे हमहूँ देखै छियै एक हफ्ता 10 दिन देखै छियै, एतै तऽ ठीक छै, नहि तऽ आगे हमहूँ सोचबै ने गे, हमहूँ सोचब, ओहि लए तू घबराय कथी लए छै, आगे हमहूँ सोचबै, तू नहि घबराबा। कहलियै की दाइ उठ आबह कनि हमरा खाना पीना दे, आब केहन जुग आबि गेलै, बेटी वाला बेटा वाला केतबो कुछ दऽ दे तैयो मोने नहि भरै छै। माय कहलकै ले बौआ साग सब्जी हो दाइके दऽ अइहक, ओकर साउस तेहन नट्टिन है 10 गो बात हमरा कहि देलक आ मोटा उठा के फेंक देलक। बुझक तऽ एहनो के हेबाक चाही, नहि करबाक चाही, एहनो नहि करबाक चाही। अरे जतबा दे ओतबा में खुश होबाक चाही। केहन तऽ ढोबा भैया कनिया है भौजी। भौजी के छी आदमी, हम तऽ चिन्हबो नहि करै छियै, के छी अपने? नहि पहचानलहुँ? हम अहाँके चिन्हलहुँ नहि। हम ढोबा भैया के दोस्त छियै, धोराईपुर के। ओह हे भगवान, ई तऽ हुनकर नाम लै छथिन। ओ हम नहि चिन्हलियनि हिनका। जा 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 जा, घूंघट किया कऽ लेलियै, हम अहाँके दियोरे लागब, ओ भैंसुर नहि छी। की हाल समाचार छै तऽ एम्हर कहाँ? इएह गाँव में हमर बहिन रहै छै ने, तऽ बहिन के भेंट मुलाकात करे आयल छलियै। अच्छा। नहि इएह गाँव में यै? हाँ इएह गाँव हमर घर यऽ। ओ एम्हरे छै? हाँ। आइए भौजी। आय। अहाँ तऽ नए नवेलन दुल्हन न बनि के रहबै, नया शादी भेल हन तऽ ई कथी वेशभूषा बनेने छियै उजर तऽ? नई नवेली दुल्हन जे रहती है ना तो हम अपन पति के साथे अपन सासुर में रहती है। शादी के 2 दिन बाद के बाद नैहर में गरस यानी देने रहती है हम। शादी के 2 दिन भेले तहिया से जे नैहर आके बसली हम से नैहरे में छी। एको बेर अहाँ के भैया न हाल समाचार न कोई फोन फान कुछ नहीं पूछे हमरा से। और जहाँ तक कि हम फोन करे छिए तो वो फोन नहीं उठावे छथिन, काटि दै छथिन। हमरा तऽ समझ में नहीं आवे कि केना के हमर जिंदगी बीतत, केना हम अपन सासुर बसबे, कहिया बसबे। आइयो बौआ। हाँ भौजी। अपन भैया के की समझावे नहीं छियै कि शादी बियाह केलकै तऽ लोक अपन पर परिवार के अपना घर में रखे है। अही कहियो तऽ हमरा नैहर में छोड़ देने है, अगर नैहर में छोड़े के छलै तऽ शादी किया केलखिन हमरा से? आय किया केलखिन? कोई बात? भौजी एगो बात कहू। की बात? हमर बात के तऽ अहाँके बहुत बुरा लागत। अरे अहाँके तैयो बात के हमर हमरा किया बुरा कहना लगतै? बहुत जरूरी है। जरूरी छै? हाँ भौजी, ढोरबा भैया ना अहाँके बड़ दियादनी से फसल यऽ। हाँ? हमर घर वाला अपने भौजाई के साथ फसल छै? हाँ भौजी, जते कमाबै खटाबै छै सब ओकरे हाथ मुट्ठी दऽ दै छै आ ओ ओकर हाथ मुट्ठी लऽ के छहर महर छहर महर अहाँके दियादनी करैया। ये बौआ, अहाँ की कहि रहल छियै? की कहि रहल छी? अहाँके पता यऽ कि अहाँ की कहै छियै? हम एकदम सही कहि रहली हन भौजी, हम देखै छियै, कियाकि सर समय तऽ ओकरे साथमे ने रहै छियै, वएह गाँवमे ने रहै छै भौजी। हे भगवान, अब हम जाके बुझली कि शादी क के हमरा बस छोड़ देलन नैहर में, किया ने हमरा पास आवे है, किया ने हमरा लग के अपन घर जाए है। एकर तऽ दोसरे चक्कर छै। ताहि दुआरे कहै छी भौजी, कब तक अहाँ बिदागरी के चक्कर में पड़ल रहब? अगर एनाहिते पड़ल रहब न तऽ हाथ से बिहात भऽ जायत, एतै रहि जायब। भौजी हमर बात मानू, अपन बाबू के साथ में और जाके ससुराल जाओ आ देखियौ वहाँ पर की हो रहल छै। कहियौ अपन बाबूजी के कि हम बिदागरी भर से नहीं रहब यहाँ पर, लऽ चल हमरा यहाँ से आ जाओ। आ नहीं जेबै लेकिन बौआ, बड़ा अगर दिक्कत बिना भऽ जायत। बिदागरी के जेबै तऽ गांव समाज के लोग की कहतै? गांव समाज के छोड़ू, ओ कुछ भी कहे, अहाँ नीको करबै तैयो अधलाहे कहत आ अधलाहो कहबै तैयो अधलाहे करत। हे भगवान, हम नहीं सोचने छलहुँ कि हमर घर वाला एहन चरित्र के छथिन, कहियो नहीं सोचला। और हम तो मने मन देवता बना के पूजे तली सब दिन से। हम सोचे छलिए कोई मजबूरी है के कारण हमरा हमर नैहर में छोड़ने हा, लेकिन मन में तो कोई दूसरे बात। ठीक है भौजी, हमरा देर होइए, हम चलै छी। हे भगवान, केहन भऽ गेलै ढोबा भैया। जे घर वाला के सब दिन से इंतजार करत रहलियो कि आया का हमरा लग के जेत, कैला के हमरा लग के जात। अरे ओकरा मन में तो इच्छा ही नहीं कि हमरा लग वो अपन घर जा। ओकर मन है कि पूरा जिंदगी हम नैहरे में रहिए और अपन भौजाई के साथ ऐस करे। लेकिन नहीं, सही कहल के बउआ, कते दिन हम नैहर में रहबे, जाइ छी अपन बाबू के संग करबे आ जाकर हम सासुर जेबे आ तब ओहि धोछी के चुंगुल से अपन घर वाला के केना छुड़ेबे वो हमरा पता है। हमरे करऽ पड़ते ओहि धोछी के चुंगुल से, हमरा खुद अपन घर वाला के निकालऽ पड़ते। हाँ, सासुर हम जेबै और आइ के आइ जेबै। डार्लिंग। हाँ। अरे कैसा फिल्म लगा? अरे हमरा तो फिल्म बहुत अच्छा लगल। मंदिर पर में फिल्म कहियो हम शादी भेल तो कहियो निकाल चलो। हाँ। अहाँ के पर हम सब शौक अरमान हमर पूरा भऽ गेल। चलो। हाँ। कि एक बार चलू ना दिल्ली में घूम के आवे छी लाल किला। अरे आपको हम दिल्लियों घुमा देंगे, सब कुछ घुमा देंगे। हाँ। हाँ। कहलहुँ कि आइ चिकन बना के दुनू प्राणी बढ़िया से खाए के। हाँ तो क्या करेंगे ता? चल चलो चलो जल्दी उतरो, जल्दी उतरो। अरे जल्दी चलिए ना, जल्दी चलिए ना, मेरा मन कब से बेकरार है कि जल्दी से ना चिकन खाए। आ दाई आ, पाहुन यौ पाहुन, पाहुन कतऽ चलि गेलै? घर आंगन में तो कोई नहीं देखाई छै बाबू। बाबू घर में तो ताला मारल छै। ताला मारल छै? हाँ। बुझक घर में ताला मार के कतऽ चलि गेलखिन? आँय, आ तोरा दियादनियो के नहि देखै छौ बड़की के। ई तऽ घर खुलल छै तहन ताला मारल छै। ओकर बाद कहाँ गेलखिन सब गोटे? बुझी। हाँ। दाय। हाँ बाबू। उएह घर में देख सब, देख सब राखि ले, राखि ले जे घर खुलल रहतै। ठीक छै, राखि दै छी। बैठू ने बाबू। हैया बैसै छी, बैसै छी। दाय एगो बात तोरा कहियौ? आँय, उ तऽ तोरा जिद पर हम तोरा अनदिना लऽ कऽ ओतऽ चलि एलियौ। आँय, नहि तऽ हम सोचने छलहुँ कि पाहुन दिन दिन तका के होइतै तकर बाद तोरा बिदागरी हम कर कऽ दैतियौ, लेकिन तू केना नहि धड़फड़ा गेला, जिद बान्हि देला, चला बाबू चला बाबू, तब हम लऽ के एलियौ। बाबू बाते किछु एहन छलै तब हमरा जल्दीबाजीमे आबऽ पड़ल, अगर नहि हेबै तऽ आओर बहुत ज्यादा देर भऽ जेतै, ताहि दुआरे चलि एलियौ। हँ हम ओनाहितो भी एक साल से तऽ तोरा सबके माथा पे बोझ बनि के छलियै ने शादी के बाद भी, जब बेटी के शादी ब्याह भऽ जेतै जाकऽ अपन सासुर बसै, लेकिन एक साल से तोरा सबके माथा पर चलियै, कहियो जिद केलियै कि हम सासुर जेबे करब, लेकिन बाते कुछ एहन छै जेकि हमरा आबऽ पड़लै। उ सब बात छोड़, उ सब बात छोड़, कहलियो दाय आब हमरो जाय दे, जाय दे। बाबू बैठा ना। कहलिया दाय नीक जकाँ रहिह अपन सासुरमे, जते नीक जकाँ बसबह तते हमरो आत्मा जुड़ायत, बुझल? से तऽ सही कहै छ। ससुर हा बूढ़ ठेर, ओकरा सेवा पानी करिह, टाइम टेबुल ओकरा पट पानि बना के दीह, आ पाहुन से झगड़ा लड़ाइ नहि करिह, बड़की दियादनी से झगड़ा लड़ाइ कखनो नहि करिह, मिलजुल के सब गोटा रहिह। हम चलै छियै तऽ। ठीक छै बाबू, गोर लागै छी। नीके रह, नीके रह, चलै छियै, ओरिया के रहिह। देख घर दुआर पूरा सुना छै, ई दुनू में से कोई घर में नहीं छै, आखिर कहाँ गेली ई दुनू? खैर कहीं जाओ, घूम के तऽ घरे एतै ने, ओतै इंतजार करै छी हम। चिकन यही पर बना देते हैं। लेकिन एकटा बात कहू? हाँ। मन लेकिन बड़ लगलै ओतऽ। फिल्म देखे लए गेल रहियै से। अरे मन कोना नहि लगतै, दुनू गोरा साथे जे छलियै। खोल। हे भगवान, हमर घर वाला कते अपन भौजाई के साथ घुला मिलल है, लगे है पत्नी हमने बियाह ओकर पत्नी छे, तहिना दोनों कर रहल है, तहिना कर रहल। कते नीक लागल हैं? बहुत जीरो मजा। पॉइंट फिल्म देखऽ मे कते नीक लागल। बाप रे बाप, पूछू नहीं, कहियो नहीं देखले छली और आइ जे देखली हम तऽ मजा आबि गेल, मजा। आ ओहो मल्टीप्लेक्स हॉल में। हाँ। हाँ। यही सब ऐसो आराम दुआरे शादी के केला के बाद हमरा नैहर में छोड़ कर और अपना भौजाई साथे ऐस कर रहला और हमर दियादनी के हन जे अपना से छोड़ दियोर के फंसा के रखने, फंसा के रखने। एक बात बोलू? कोन बात? अरे जब से अहाँ से प्यार कैलो हन ना, तब से तो हमर घर वाला एक रत्ती नहीं हमरा सोहाइया, भोग पोता टुमकी वाला। वाह, केना सोहेतै घर वाला? किया किया तऽ पसंद तऽ दोसरे के घर वाला छै, तऽ अपन घर वाला केना सोहेतै? लाज लिहाज नहि होइया कनिको? हैं, नहि होइया लाज लिहाज? अपन घर वाला के बीकानेर भेजने छै कमाइ ले आ हमर घर वाला के साथे माल फाइल उठि रहल छै ने। शरम होबे के चाही, चुल्लू भर पानी में डूबि मरतू छी तू, डूबि मरतू। और अहाँ, अहाँ के तो अपन पति कहते हुए शरम लगे, शरम लगे अहाँ के अपन पति कहते हुए भी। केहन भऽ गेलो अहाँ, केहन भऽ गेलो? अरे झूठो के नाम लग किया हमरा से शादी करल जा? भौजाई से अहाँ के टाका छै, चक्कर छै, तो ओकरे साथे बियाह के करै तो झूठो के नाम के खातिर अपन नाम के सिंदूर हमरा मांग में किया भरलू, किया भरलू अहाँ? किया हमर जिंदगी बर्बाद केला? शादी क क हमरा नैहर में छोड़ देलू आ तो भौजाई के साथे ऐस मौज घूमनाइ फिरनाइ सब भऽ रहल है और पत्नी के कोई चर्चे नहीं, कोई चर्चे नहीं पत्नी के। आय? बिना मतलब के अहाँ बदनाम नहीं कर करू हमरा। अरे हम बिना मतलब के बोले छियै, अपना आँख से देखली है हम, अपना आँख से। कोई कहि देलक ओकरा बारे में विश्वास नहीं कनिया। करबै, अपना आँख से देखलियै। कनिया कखन एलियै? बाबूजी भऽ गेलै बहुत देर हमरा से अबैमे, हमरा तऽ बहुत पहिले आबि जाइके चाही, लेकिन बहुत देर भऽ गेल छलै। लेकिन अब नहि, जे घरमे चलि रहल छलै ने अब ओ नहि हम चलऽ देबै, नहि चलऽ देबै हम। ई की बाजै छै कनिया, ई बात सब सही कह रहल छी। शायद हिनका पता नहीं होता कि हिनकर पीठ पीछे हिनकर छोटका बेटा बड़की पुतहु की गुलसरा उड़ा रहल छै। भाई हमर घर वाला, लेकिन पत्नी जी का ये सब दिन हमर रहे है, ये सब दिन हमर घर वाला के घर वाली बन कर रहे। खबरदार जे बोलली एक लबन, अहाँ आइ बियाह कऽ के एलियै आ हम शुरू से हिनका साथ रहै छियै। आँय? हो तो बियाह तुहा ना करली त कैला हमरा से बियाह करबैलिए, कैला करबैलिए बियाह? दू दू का सिया रख के दोनों के हाथ पर रखे तू, आँय? दोनों के कमाई पर माइस करते। हे अटर पटर तू बड़ बाबू नहीं नहीं आँय? हटर पटर देवर भौजाई के मजाक दे पूरा गांव के मोहल्ला लोग करै छै। एक मिनट बंद कर, बंद करू। हे, करे के चाही। तू हो भाई जमा करे कोई बात ना छै। हैं? हर कभी के क्या? अगर हम कहै छियै, अगर ई कऽ रहलै हन, झूठ मूठ के फंसबै हमरा दुनू के। से तऽ हमहूँ बुझै छियै, झूठे फंसा रहल छै। ई की बाजै छै? देवर भाभी के। कनि हंसिया मजाक कऽ लेलियै। देवर भाभी के, अरे देवर भाभी के तऽ पवित्र रिश्ता तक रहे, अहाँ दुनू गंदा कऽ के रखने छी, गंदा कऽ कऽ। और रगड़ रगड़ हम करि नहि रहल छियै। आब तऽ बस एहि घरमे चलि एलियै, आब देखियौ आगे आगे की करै छियै। आइसँ सोचू कि अहाँ दुनू के ना अच्छा दिन शुरू भऽ गेल, शुरू भऽ गेल अच्छा दिन। ई धोछी की कहै है, ई धोछी आबि के कहै कि अच्छा दिन शुरू भऽ गेल हैं। हमहूँ तोरा छोड़े वाली नहीं छियौ। कहाँ गेलखिन? आ कहाँ गेलखिन? हियाँ पर जाके गुब्दी मार के जे बैठल छथिन, आ बेटी के दियलखिन सासु, आ बगैर दीना देखैले, बगैर दीना लेके अइले आ सासुर ले जाके धोएलखिन। गाँव के लोग थू थू कैले है। आय, गाँव के लोग थू थू करने या गाँव के लोग किछु कहैया ओकर बात हम सुने ले जाउ कि अपन मन के बात करिए? हैं, आब तऽ हमर बेटी चलि गेलै, आब तऽ अहाँके फल से रहू ने, आब रहू फल से। अहाँके सकेत होइ छै ने हमर बेटी रहै छै तऽ हर हमेशा हमरा बेटीके काँय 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 केने रहै छलहुँ। आँय, ई नहि केलहुँ ओ नहि केलहुँ आब तऽ चलि गेल आब फल चढ़ाउ आब आ खुल्ला खाउ खूब जे हकीकत रहलै सेह ने हम कहै छलियै कि हम कोनो अपना मन से कह दै छलियै कुछो। एते दिन बियाह शादी के भेल छलै, नहि जाइ छलै तऽ हम कहै छलियै जे किया नहि जाइ छी, एहिमे हमर कोन कसूर? अपन कसूर देखथिन केहन घर द्वार में बेटी के बियाह करि रहलखिन से, आँय बगैर दिने देखार के दियलखिन अपने से उठा के। नहीं, केहन चुप। केहन ओकर ससुर है, केहन घर वाला, केहन दियादनी है। चुपलू कि नहि चुपलू अहाँ? आँय? चुपलू कि नहि? ए केहन भऽ गेलहुँ अहाँ, केहन भऽ गेलहुँ? अरे आनो आन जे रहै छै ने तऽ बातके चैत के चलत, अहाँ तऽ भौजाइ भऽ के ननद के अथी करै छी। आँय? हाँ, बात के हाँ, उघार हम करै छी। बारह बात के उघार करै छियै। अरे हम बाहर किम्हरा निकलै छियै तऽ सब कहै छै, हे देखू ने छत्तर पुराली के ननद के ना दिन ले के ना दुरागमन करेलकै, आ ई अपने से मुंह उठलकै ससुरा चलि गेलै, तऽ हमरा लाज शरम नहि होइया? बढ़िया करके भने चलि गेलै धोती, हमरा तऽ आयल फल से रहम करम खाय में रहब। हे भगवान, हे भगवान, जब हमर बेटी एतऽ रहै छल तैयो हमरा पुतोहके सकेत होइ छलै, आ जब चलि गेलै तैयो देखक ने केना बाजले हे कन, आँय तैयो केना बाजले हे। हम तऽ चाहै छी कि हमर बेटी जते सासुर बजत ओते मन हमर खुश हैत, ओते मन खुश हैत। की कहू, जहिया से अहाँके कनिया अयलक हँ तहिया से खुल के मिल भी नहीं सकली है, चुप चुप के चुप चुप के अहाँ से मिलै छी। आ, की कहू अहाँके भौजी, तऽ हमरा तरफ से कोनो तरह के दिक्कत नहीं ने भऽ रहल है? अरे अहाँ तरफ से दिक्कत नहीं होइया, लेकिन सब काम में तऽ अहाँके कनिया बाधा डालैया ना। आ, हम सोचै छी भैया आबत हिनका बीकानेर से फोन कऽ किया हम बचलिए, देखो हिनकर पत्नी और हमर घर वाला की गुल खिलाइ छै। आबो। कहाँ छी भौजी? हम कहै छी कि ये सब दिन छुप छुप के मिले से बढ़िया होते कि एतऽ से भागि चलै छी दुनू आदमी। हाँ सही बात बोललिए बौआ। आ चलू भागि कऽ पटना, ओतऽ हमर मौसा रहै है, वएह डेरा में रहब। सही बात, ठीक सही छै? बात। अरे तोरी बहिनी, ई बात छलै ने, तैं मौगी हमरा बीकानेर भेज देलक। बाप रे बाप, देखियौ कनि आब हम की करै छियै आइ। नहि कानू भौजी, नहि कानू। हे! की करै छियै रे? अहाँ कखनी आबि की करै छी? पैसा लाय। हे? निकाल पहिले। लाज न होय, दिमाग नहीं हो गया? लाज न होय हैं? पति धी के। आ तू के से लाज नहीं होय। चल पैसा। चल। अरे की कर रहल छी अहाँ? की करै छी? चल पहिले घर में की करै छी तोरा? बहिन के तऽ फाड़ लाबो तोरा, हम की करै छी? की करै छी रे? हैं? तोरा लाज निकाले के रे? हैं? अरे हम कहाँ कुछो करै कथी छलियै? करै छलियै? तोरा मालूम हो क्या हो तोहर? दियर छौ ने गे? आ तू कोन रिश्ता जोड़ने छौ ओकरा संगे? कोन रिश्ता जोड़ने छी तू? कहाँ कोनो रिश्ता रखले छी? कहाँ कोनो भाग रिश्ता भाग। रखले छी? अरे रिश्ता के ख्याल रहते ना तो एहन कदम उठेबे नहीं करते, बेटा समान दियर के साथ एहन कदम देखबे नहीं करते। निर्लज्जी का तो लाज होबे नहीं वएह तऽ करे। कहि रहल छी, हमरा से फोन तक नहि करै छलै। अरे छोरा रे, तोरा माथा एक रत्ती नहि होइ रे? आँय? बड़की भौजाई के लागै तोरा? कोन सामान होइ छै रे? माय समान होइ छै ने रौ? हाँ भाई। आँय? माँ समान होय। अरे ओकरा दिमाग नहि रे, तोरा दिमाग रहौ कि नहि? आँय? अगर अगर दिमाग रहते ना तो अपन अते सुंदर पत्नी के नहर में छोड़बे नहीं करते, अपना पत्नी के साथ सुखी रहते, लेकिन नहीं। कखन एली बौआ? कखे नहि ले बाबू, माथा खराब भऽ गेल हमरा। अहूँ की सब घर में भऽ रहल छलै तोरा नहि रति मालूम छलो? आँय? हम उहे पर रहै छियै हरदम। अरे तऽ गाँव में कथी ला छौ तू? एगो फोन मार केलक नहि सब भऽ रहलै घर में ड्रामा। तोहर कनिया की करै छौ नहि करै, एनी टाइम हम देखै करै छियै। ई सरवा की करै छै से हम देखै ई छियै। तऽ साफे खतम हो गेलै, चल हमरा संगे से होने गेलै खतम भऽ बाहर। गेलै। आँय? एक रति दिमाग काम करे, एकरा तऽ मोन होइया फाड़ि दिए। आँय? लेकिन ई लोग के चल पहिले घर चल, चल चल घर। बहिन चोर के ने तोरा देखा दै छौ, तोरा की करै छौ। की बड नीक लागै छै ने हल्ला गुल्ला केला से? बाबूजी, हिनकर बेटा के बड नीक लागै छै तऽ लागऽ दौथ, जे हिनका जिम्मे आबै छै वएह करतै, लेकिन हम एना में घर में नहीं रह सकब। नहि हम ओसर कप नहीं हर चल जाइ छी। नहि तऽ नहि, ई सब नैहर में बात पूरा छै। जिंदगी रहब हम। जब माफ कऽ दिअ हमरा, जे गलती हम केलहुँ। गलती माने, गलती मानबै। हम गलती नहि करबै। कथी गलती नहीं करबै? आँय? शादी ब्याह करके सासुर एली ताकि पति के साथे खुश रहब, लेकिन हमर पति दूसरे के साथे खुश रहते तऽ हम कोना करब, कोना करब हम? देखू ए, हमरो बात मानि आब नहि कोनो बात। किया हिनकर बात मानी? हमरा बियाह के लोने छथिन घर में, ई लोने छथिन। छोड़ो हमरा। मोटा छोड़ू ना, छोड़ू। आब जे कहबै अहाँ हम सएह करबै। समझा देलियै, जे कहबै से मानतै आब। भौजाई के बात में आबि कऽ हम जे है बहि गेल रही, बुझलहुँ? आ अपने आप के जे अथी नहि कऽ पेलियै आ अहाँके बिसरि गेली। लेकिन अहाँ के हम माफ कर दू, आइ के बाद फेर ओहने गलती करबै तब? नहि, नहि करबै हम। बाबू के देखा कहै छी। सब हम बतिया खाइ छै बाबू दिया हम तोरा किछु गलत सिखबै छियौ। ठीक छै, माफ कर रहल छी, लेकिन एहन गलती दोबारा होत ना तऽ जायब तऽ जिंदगी में घुरि कऽ नहि आयब, घुरि कऽ हम नहि आयब। दर्शक बंधु, देखलिए अपने सब, देखलिए कते बड़का गलती हम कऽ देलियै, से एहन नहि गलती करबाक चाही। आ छै जकरा पास बीबी रहतै, ओ बीबीके छोड़ि कऽ लोक जे भौजाइसँ रहतै फसल, आँय, एहन बात हेबाक चाही? बहुत घिनौना बात भेलै। कऽ भाभी आ देवरके रिश्ता एकटा जे पवित्र रिश्ता होइ छै, आ बड़ भाभी एकटा माँ समान होइ छै, आ तकरा रिश्ताके जे अपने खराब करबै तऽ ई बात उचित नहि बनै है। ताहि दुआरे कहै छी जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहि करब।